गेलियै घरमे हमर नौकरो से बदतर भए गेलियै यऽ। हमर कोनो इज्जते नहि छै, कुछो मान मर्यादा छेबे नहि करै, हमर बात कोइ सुनबे नहि करै छै। आ बुढ़िया पता नहि कतऽ भेल घुरै छै, नहि भेल घुरै छै। आ ई छौड़ी तऽ सुनै नहि छै, छौड़ी तऽ छाँक बाजी छियै। हमर बेटी रहतियै चाहे हमर बहिन रहतियै ने तऽ हम ठोट पकड़ि कऽ दाबि कऽ मारि देतियै। केहन भए गेलै यऽ एहि कुल खानदानमे एकटा, बाप रे बाप। ओकरा जे छै से अथी मूड़नमे एतेक नीक नीक जे छै से सभटा गीत होइ छै। कहलहुँ की हेतै तऽ काल्हि खुना हम माय बेटी जे छै से हमहूँ जइबै। बहिन फोन केलकै, माय बेटी कतऽ जेबै? हमरा जे छै से जेबै ने नैहरा, हमरा जे छै से बुझियौ बहिन के बेटा के मूड़न छै। घुरमल घुरमल बाल रे होरी लवा के, घुरमल घुरमल बाल बचल खसा देब सबके। ठीक ये घरमे बेटी कथी छानबाजी निकलल ये बेटी? आइए तब हमर बहिन कहलखिन कि से गेल लालमुनिया नीने अइहे दाइयो के, तऽ नहि जेबै। दाइ अहाँके बड़ा चिकन ये, दाइ के लेने जायब। हमर की भऽ गेलै छोरी के? मन कोनो ओकरा बोखार लागल छै। ठीके छै, कहलहुँ कि काल्हि खुना मूड़न छै, आइ देखियौ एकाएक ओकरा जे छै दिन ठेकान भऽ गेलै मूड़न के। तऽ आइ जे छै फोन तुरत दूरा पर रहियै तऽ अयलनि फोन, आ जेबै काल्हि खुना मूड़न हेतै राति नहि तऽ काल्हि परसू भिनसर तक चलि आयब माय बेटी। एना सुनू ने, बेटी एतै जे रहैया तऽ घरमे रहैया बेटी? हाँ घरमे नहि हेतै, घरमे छै तऽ कतऽ गेलै? घरमे यऽ दीपनेशनी, दीपनेशनी दीपे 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 भरि गामके बखायल घुरैया, भरि एहि गाछी ओहि खन्ता एहि धार ओहि नदी एहि छोड़ा लऽ ओहि मुनसा लऽ बुढ़वा लऽ तऽ एकरा लऽ ओकरा लऽ। चारनी छै हमरा बुझाइ पड़ैया कि तू एनाही जे छै से नैहरामे एहि नदी नाला गाछी बिरछी टोला महरा हटिया पेटिया भूलै छै। नाला आर गाछी के एगो हद होइ छै। जाइ रहियै काम से बकरी चरबै लए माल चरबै लए तब जाइए, अहाँके बेटी ने छिछुआयल घुरैया, एगो मुर्गियो नहि यऽ जे मुर्गी के चरबै लए जाय। दैया के दैया मुर्गी के चिरबै छै, बज्जर खसुआ आगि लगो। ई की बाजि रहल छै? हमर बेटी कतौ नहि घर से जाइ छै, हम गेलियै हन तऽ एखन घरेमे रहै, जब आबै छै तऽ घरेमे रहै। घुसकी हाँ जाउ ने, घुसल यऽ घरमे, जाउ घुसल यऽ, घुसकी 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 करै छै। कतऽ गेलै? नहि घरमे घुसल यऽ, खोजू सुइया छियै एना डिबिया जला लेबै। अहाँके तऽ ओना कहलहुँ रहए जे ओकरा पर ध्यान देबै, किया तऽ आब जुआन झान भेल, हमरा ध्यान देबै सब हरदम। हमरा जे छै से हमर भौजाइ सब कहैया, हमर माय कहैया जे देखी छौड़ी जे छै से जुआन झान भऽ गेलै, आब कतहु नहि लिखल। ओतऽ जे देखलियै ओहि रामपुर वाली के ओकर भतीजी जहिया से भागि गेलै छोड़ा लगा, ओहि दिन से हमरा एतनी टा के जिय एतने टा के। तऽ यो कुल हसनिया कुल में दाग लगायत, यो कोनो छोड़ा मुरबा मनसा के लए कऽ भागि जायत। खबरदार, अगर ई कैदा के हेतै हमर बेटी कोनो छोड़ा मुनसा लग जे छै मुड़ी उठा के तकते अगर भागतै तऽ उ माय नहि छै, हमरे नाम छै लालमुनिया। हां की करत हम तुरंत जिंदा जे छै काटि के राखि देबै। जते बोलै छियै ने तते करबै नहि, किया नहि करबै? नहि करि सकै छियै सही में। अगर जाहि दिन अहाँके बेटी एहन काम करलक ना हमरा सामने में काटि देबै ने, हाँ कुट्टी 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 जे एहि दुनिया में एहन माय छै एगो ललमुनिया। बस हम दुगित गिनै छियै जे बाल बच्चा जे छै से कुकरम कऽ लेतै ओकरा जे छै धो माटि के ओकरा हां उ वाली हम एना करब। चुप, ए बात सब खत्म करू। कहलहुँ की जे खाना उना बना लिया के लिए छै से अथी दालि फुले ला दऽ दियौ, आ काल्हि खुना हेतै तऽ थोड़े पूरी बना दालि फुले ला बाद में देबै, पूरी आ जिलेबी छाने तरबै। हमर घरो वाला अहाँके समझाबैया जे छौड़ी के समझा दै, घरमे कही रहै ला काम काज कही करै ला समझते। लेकिन कनिया ई सब नहि बाजू, अगर जे खराब बलबे टोला मोहल्ला सुनते तऽ हकीकत बोलते एहन छौड़ी नहि छै। एक दिन टोला मोहल्ला कहै ला आयत कि अहाँके बेटी के पकड़लू यऽ, अहाँके बेटी के ढीर भए गेल यऽ, अहाँके बेटी के हेरी भए गेल यऽ, उ भए गेल यऽ, से कहत। घुरि फिर के आइ छोड़िए के बात बोलै छै छोड़ी। आन दिन आबिए तऽ माइये की खाना बनतै पीना बनतै, खाना पीना के आइ एगो चाहियो ने तू हमरा पूछि रहल छै आखिर बात की छै, की लए जे छै से तू एने भऽ गेलै। गरम गरम देब मुँह मे के ढारि देब, बुझलियै? बेटी के तऽ रोग ये ने करे के काम काज तऽ अपने हाथ से करू। एक बेर नहि देखऽ चाहै छी। उल्टी क्या हो छौ बाप रे गई? हाँ की भेलो गे कनिया? ई जानल बा डाही जे ओते गारि दै छलै, हमरा बुझाइ पड़ैया उएह जे छै से गारि एकरा देह मे गड़ि गेलै हन। आँय किया उल्टी होइ छौ गे? पता नहि कनिया। बाप रे बाप, किया ना भऽ गेलो गे? कनिया कनिया करैत रहै हमरा चाहियो के तलब लागल। गे भाई डाही तोरे कारण जे छै से घर मे आब भेलै, हमरा बेटी के तू जान लऽ लेबही, हम बुझि गेलियै। जान देखी ये उल्टी भऽ रहल छै। भेलो ने तऽ कहियो हरदम शराप नहि देलक, तू जे निर्घिन निर्घिन ओहन जे छै से बोलैत रहली से देखिया पड़ि गेलै एकरा, पड़ि गेलै यऽ। ई बतबू तऽ कहलियै तबियत खराब होइ छौ, माथा ठीक छौ, बोखार बोखार आर त नहीं छै। बाप रे, बेटी का बहुत बोखार लागैया, ई या मुंह कान सुखल जाइया। ई बतू त जर जमान छै और मोटा तगड़ा हेतै, खैतै पीतै गुलो हेतै त ई सुखल जाइया मुंह कान। पहिले जैसे से एकरा की भेल गे, एना किया होइ छै? किया होइ छै? किया ना होइ छौ गे, मोनो घुमै छौ? हां, कथी खैली हन? तोरा हिला ने कहै छौ जे अंगना से कतौ नहि जइहे, त तू अंगने अंगने घुमि का की कहाँ जे छै से बच्चा त बसिया खा लेने है। की खैली की भेल या? एकरो अंगना में कुछ खैली हन? ना कहले है ना। सुनू माय, आय अहाँ बच्चा जन्मैने छियै कि नहि जन्मैने छियै? गे धछिया त बच्चा नहि जन्मलियै त बेटा नहि जन्मलियै त पुतोह कतऽ से? एना बच्चा रे हमर बौआ जे भेलैया, हां, तब एना उल्टी करे रे। हमहूँ रहियै तऽ हमरा सोझामे कहै छै कि जब बच्चा रहै छै तऽ उल्टी होइ छै तऽ केना केना मोन घूमै छै। तहिना अहाँके बेटीके हमरा लागैया कि हमरा समझ जाओ, बुझि बात की कहि रहल छै, लेकिन एना तऽ नहि भऽ सकै छै। आँय, एना नहि भऽ सकै छै, केना भऽ सकै छै? ई बात हमरा नहि विश्वास छै। गाय की कहि रहल छौ भौजी? कथी तोरा एना किया हो रहल छौ? कनिया सुन, आखिर कोनो हमर बेटी कुमारि बार छै, कोनो बियाह भेलै जे बुझे बालो बच्चा छै पेट में, ई बात अहाँ कथी मन में अहाँ आनि लेलियै छी? माँ छी कथी भौजी सहिए कहै छै। सहिए कहै छै मतलब? खाय के मतलब कथी? हम सही कहलहुँ। हम मतलब कि हमरा जिंदगी में बहुत बड़ा धक्का लागि गेलै। धक्का लागि गेलौ माँ? ये कोन बाजार खसुआ तोरा धक्का मारि देलकौ के? कोन कहिया छौड़िया के नहि जाला गाड़ी उड़ी सके कथी से बोलू? बोल भक बुढ़िया गाड़ी से धक्का लागि गेलै। कहै छै भौजी देखै छै सही पेट में बच्चा है, एकरा बच्चा छै, पागल छै गे। आँय बैठल उठ, बच्चा होतै तऽ एना बियाह शादी भेलै ने, एना केना बच्चा भऽ जेतै? की बोलै छी गे? भाभी, हम अपना जिंदगी में बहुत बड़ा गलती कर लिए, ओकर पछतावा होइ छै। कथी गलती करलियै? केना की भेलै? बच्चा किया भेलै बताबू तऽ? अरे तोरा पेट में बच्चा छौ? हौ दै बाबू, कनिया के पहिले पूछू तऽ पहिले मारै छी। पहिले पूछू ने कथी भेलै, केना भेलै, नहि भेलै। ललमुनिया सनक पहिले जे छै से बैगन के भरता है, पहिले अधकुच्चन कऽ दै छी, ओहिके बाद हम पूछै छी भरता नहि कह जे केना के एते बड़ा तू जे छै से पाप कर्म केलियै, एते बड़ा जे छै से तू केना फैसला लऽ लेली? माँ हम फैसला नहि लेलियै, पढ़ै लए जाइ ने। तऽ फिर आगे मोहन नाम के लड़का छै, ओकरा से हम बहुत प्रेम करै छियै, ओकरे बच्चा जे हमरा पेट में हमरा साथ धोखा कर देलकै। उने धोखा कर देलकै? उने धोखा केलकै, उने धोखा केलकै। तू जे छै से my बाप साथे, आई भाई भुजा साथे, सर समाज साथे, सब साथे कर तू जे छै से धोखा देली। केना तू सोचली गे? हां, आब काटू ना बेटी का, अब काटू ना, काटू बेटी का। कनिया हमरा माय नहि नर्क भए गेलै। नर्क नर्क नहि छौ, नर्क छौ आब ओतऽ ऊपर तोरा जे छै से ऊपर कहूँ दऽ आबै छौ। आब कहै जे कोन टटीबा मोहना हर चीज, बाप रे बाप। 4 लाख नहि गेलै घर वाला अइतै तऽ की हेतै? बाप रे बाप, सुनू ना। हां, एकरा के बोल की भेलै? की भेलै? तोरा भेल चाय लागल, तोरा भेल तू आबि गेलही। लेकिन आब कनिया से पूछी जे एते बड़ा जे छै से एक्शन किया हम लऽ रहल छी? की भेलै? हमरा पिन्नी एक्शन लै छी, एक्शन की लै छी? की भेलै? कितना ने कहिल की भेलै? अहाँके बहिन जे यऽ ने मोहना नाम के छौड़ा से प्रेम करे रहे, आ तकर पेट में बच्चा यऽ, आ उ छौड़ा कहै छै हमरा धोखा दए देलकै। आब पगड़ी या कपार पर की रहतै? खाली माय के कारण ना भेलै। हां, जाउ ने भसलकै। आब नहि बैस सकै आब माथा हंसत की हेतौ? आब तऽ कुल के पूरा नाम है गिरल कोई कहे रियो माय के ना, तू तो देख जरे छी भया भया। आब ललमुनिया के टा माय छै, हमर बेटी कहे रही हमर बेटी छै तऽ हम करतै ने ना तऽ काटि देबै। आब काटू ना, देखै छियै केहन माय छियै। हमहूँ माय नहि छियै जे बेटी के पेट में जे छै से दोसर वाला बच्चा छै, बाप रहतै आ घर में के माथा पर हम जे छै ई नहि रह सकै छै तऽ कथी करबै? एकरा दुनिया सब एकरा उठा दै छै, दुनिया सब तोरा के धरफड़ा में सब दुनिया उठे से काम नहि होइ छै। तऽ केना होइ छै? कथी बोल रे चकठवा बोल बोलै छियै? ओकरा के आराम करेलु घर में, तकर बाद दिमाग लगा जेतै। ओकरा आराम भेजू घर के। हां, ठीक है। अच्छा ठीक छै धोखा लागलै ने तकर बाद के हमरा आर के विचारै छियै। जाउ अहाँ टेंशन नहि लियौ, जाउ आराम से खुशी खुशी रहू। आब बोल आब कथी कयल जेतै, आब केना की करल त आब बोल आप सामने में तू अहे कहू हमरा के की कहू। कहलियो बौआ के की जे बस इएह टाइम छै। हमर तो सब विचार छौ की भेलै गलती भेलै सफाया करा दही ने, रे गलत कहलियो तू सफाया करा दही ना आ काल्हि के पता चलतै लोक के त केना हेतै। हैं बात तो ठीके कहै छै बौआ, तू हमर बात समझ। ओकरा सफैया कऽ देबै, ओकरा बियाह करबही, काल्हि काने कान बिरनी बान्ह भऽ जेतै, फेर लऽ कऽ ओकरा जे छै से दऽ जेतै। कहतै एक ओ पाप केलकै तऽ पापके पराश्चित जे छै से हम भोगू, तऽ कतहु के मुँह देखाबै लागि रहल, कतहु नहि रहबी बाबू। लेकिन अहाँके हम समझाबै ई बेटीके समटू समटू तऽ किया ने समझै रहियै, हमरा आरके कहै रहियै तऽ हमरा आरके नहि कहै। एते बड़ा जे छै से घटना हेतै बाबू, ने बाँस रहतै ने बौसली बजतै। हम my वाला जे छै से मोह माया हमरा किछु नहि करैके छै। अगर आइ जे छै से परिणाम नहि करबै तऽ कतेको बेटी जे छै से पाप कर्म कऽ कऽ अहिना जे छै से माय बाप के सर समाज के सबके पूरी लिया कऽ देतै। हमर बेटी अखनी रहतियै ने तऽ एते इंतजार नहि करतियै, गल्ला मे रस्सी दए कऽ आ फांसी लटका कऽ ई मारि देतियै। अहाँके कनिया की बुझाइ दैया जे हम इंतजार करै छी? इंतजार नहि करै छी। 1 मिनट मे देखियौ हमर कमाल की होइ। हँ तऽ करू ने कमाल, देखै छी। बाप रे बाप पगड़ी मिला देलक अहाँके, मिला देलकै ना फंसा देलक। की सोचै छी, की सोचै? मारू मारू पकड़ू अब बच्चा की देखै छी?